आज सर हमको बोला है कम से कम 2 गो 3 गो जो है ग्रुप लोन वाला टीम चलाना पड़ेगा, महिला सबको जोड़ना पड़ेगा। कम से कम 10 गो 20 गो महिला को जोड़ देंगे ना तो मेरा प्रमोशन हो जाएगा। अगर नहीं जोड़ेंगे, महिला सबको ग्रुप लोन नहीं देंगे, नहीं ग्रुप में जोड़ेंगे तो फिर हमको डिमोशन कर देगा। इसलिए किसी दरवाजा पर रुकेंगे, महिला सबको देखेंगे बैठे हुए तब ना। दरवाजे पर। एक्सक्यूज मी, हाँ जी, कौन? इधर आइए। हम बोले क्या, हम ग्रुप लोन वाले सर हैं, ठीक है, फाइनेंस कंपनी से हम आए हैं, लियो दियो साफ कंपनी से, ठीक है। तो कहना ये चाहते हैं कि इस घर में, अगर इस गांव में अगर महिला सब है 2-4 ठो 10 ठो, तो ग्रुप में जुड़वाना चाहते हैं तो जुड़ सकते हैं। हम लोन देते हैं 20,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, जितना आप कहिएगा उतना तक हम लोन देंगे। तो सर बात ई छै ना कि लोन के तो जरूरत होइ छै, औरत सबके तो पैसा चाहिए, तो आगे जाकर देखियो ना, हमरा सबके खैर लोन तोन से जरूरत नहीं है अखन अभी। अरे मैडम आप ले लीजिए ना, इतना रिक्वेस्ट कर, बहुत अच्छा, मतलब देखिए, फाइनेंस हम मेरा की कंपनी करबै है। लऽ कऽ? मेरा कंपनी आज से नहीं, कम से कम 20 साल से चल रहा है, लियो दियो साफ कंपनी। अच्छा। हाँ, कम से कम 5,000 महिला मेरे कंपनी में जुड़ा हुआ है। अरे और सब ग्रुप लीडर बन के टीम चला रही है अपना अपना। अरे तो लोनो तो कोई मजबूरी में लेल जाइ छै ना, लेकिन हमरा पास अखन अभी कोई कामो नहीं छै, कोई मजबूरी नहीं छै पैसा के प्लीज जरूरत। मैडम ले लीजिए। ऐसा रखने इतना ना- दूर में इस मोहल्ला में सिर्फ आप ही एक ठो महिला टैलेंट हमको पता चला है, आप ही हैं, इसीलिए वो आपके तो है, दरवाजे पर थोड़ा रुके ही हैं। बैठिए। और हमरा अखन कोई जरूरी नहीं छै सर, अहाँ के- अरे आपको जरूरी होगा, आपके अड़ोस पड़ोस है, आपकी सही सहेली होगी। थोड़ा बैग उतारिए, इसको उतारिए थोड़ा। हाँ तो आगा जाकर देखू, लेडीज सबके गांव में ना जरूरत होइ छै पैसा के, तो उ सब अरे भी हमको लेबै। थोड़ी पता है जो कौन लेडीज लेगी कौन लेडीज नहीं लेगी, आप देखिए ना जा करके। अरे हम केना कहिए, या कोई तरह के बात भ जेतै तो हम फंसबै ना। मैं यहाँ पे बैठता हूँ, आप महिला सबसे पूछ लीजिए, बात कर लीजिए, थोड़ा बुला दीजिए उन सबको, हम उनको समझा देंगे, मोटिवेट कर देंगे। अच्छा ठीक छै, तो हम कहि दै छियै, एकटा हमर दियादनी छै, ओ हाँ। कहि लेतै, तऽ हाँ, बजा ठीक। के अबै छियै। हाँ, ओना कम से कम हमरा एखन जरूरत कम से नहीं कम है। 3-4 महिला जुड़ जाएगी ना, उसको अभी कर तुरंत हैंड टू हैंड पैसा दे देंगे। ठीक, हम पूछ लै छियै तऽ। ठीक है, जाइए। ठीक। सही है। साला इतना गर्मी इतना है, गर्मी से हम परेशान है, ऊपर से पदाधिकारी साला घर में बांस किए हुआ है कि किसी तरह महिला सबको जुड़वाना है। कंपनी घटा में जा रहा है, वो भी लियो दियो साफ साला साफ होते जा रहा है। खैर कोई बात नहीं, गई है बुलाने के लिए, किसी किसी को बुलाकर तो जरूर लाइए, कोई ना कोई तो जरूर फंस जाएगा। ये बहिन, अब हमरा अंगना घर अहाँ अयबो नहि करै छियै, की कोन करू? काम में लगल रहै छी? काम धंधा एते रहे से केना आब? हाय, आब आप केकरो अंगना घर जाना ठीक बात नहीं है। हम तऽ गेल छलियै अपना नैहरा, पता ये अहाँके हमर बहिन के बियाह भेलै ह, बाप रे बाप कते सुंदर लड़का है से पूछू नहि, बड सुंदर लड़का है। आ ये तो कहाँ हमरा मोबाइल पर फोटो भेजले, हम भी देखती रहा। ये अहाँके मोबाइल पर भेजले हो, अहाँके नेट नहि काम करैत होत। ये सुनू ना, कहलियै कि एकटा लोन वाला आयल है हमरा दूरा पर, आ बड़ा हाँ थेथर जाके कहै छै लऽ लिउ लऽ लिउ, आ अहाँ सब जे जे 2-4 गो महिला के बोला के ला दू, लोन लऽ लू। आइये। आ हाथ तो हाथ पैसा दै छै। ये बुधनी बहिन, लोन लऽ लेबै, लेकिन कथी पर लोन लेबै? हमर घर वाला कमा के देतै हमरा लोन भरे ला ओ तऽ पैसा। सही बात कहै छै, लेकिन मरदबा बड़ा जिद करै छै, बुझली? अरे जिद करै है, ओनाही जिद करै है, जकरा लोन देबे के रहै है। हम बेगर पूछले जे से से लऽ लेब तऽ हमर से हमरा 4 चोरी के मारि मारत। एना तऽ हमरो कोई चीज के जरूरत नहीं छै अभी, लेकिन पैसा के तऽ की कहै छै, पैसा के तऽ सब कोई के जरूरत रहै ये छै। ओता पैसा पर लालची नहीं देखा, हे, अभी भूल दे, जा। अभी जबरदस्ती दे देता, बाद में आयत घर के सिलेंडर सब ले ए, जात, तऽ सब कुछ बाद ले में, जात। बाद में देखल जेतै, एहि लागी डरा जेतै। चलू ना, दै छै, मतलब बड़ा जिद करै नहीं छै लेब तऽ। गे हम सब, हम सब चलू कहिला ना। लेब, हाँ? अरे लोन तऽ हम लऽ लेब, लेकिन हमर सैया जे हमरा बात कहत मारत पीटत, जहिया हम की करब? भरे के होत ने तहिया बुझल जेतै, अभी जे जिद करै छै तऽ कहबै कि कोनो हम मांगे गेलियो, तू अपना दूरा पर आके दिही। चलू। तऽ एहि घड़ी में थोड़ी ना चलू। देखत, आइ देखियौ। अहीं के चलू। बात पर लै छी, हाँ। अहीं सबके मैनेजर रहबै। हाँ तऽ चलू ना तऽ। हाँ, चलू ना, चलू। लऽ लू ना कथी। इतना टाइम लगा दी है, इतना टाइम लगा दिया, अभी तक नहीं आई है। बोले थे जल्दी उसको बुला के लाने के लिए, आओ लगता है भाई, हमको आओ, जाना जाओ पड़ेगा। तो। सारे ऑले दो गो। आई बैठिए, बैठिए, बैठिए आप प्रणाम लोग। सर। प्रणाम, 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 प्रणाम। नहीं, नहीं, सर, बैठिए, बैठो। बैठिए, बैठिए, बैठिए आप लोग, बैठिए। बैठिए, बैठिए, बैठो, मैडम, बैठिए आप लोग। बैठो। सर केना की लोन दै छियै? कितना कैसे क्या देते हैं? हाँ, कितना हाँ, आपको चाहिए वो हमको बताइए। 40,000 से लेकर 1.5 लाख 2 लाख जितना तक लीजिएगा उतना तक हम देने के लिए लेकिन तैयार हैं। सर एगो बात कहू अहाँके, हाँ। पैसा लेवे ला तऽ ले लेबै, लेकिन हमर से बोलते तब? अरे स्या को मारिए ना गोली, आप खाली पैसा लीजिए ना, कोनो बिजनेस कीजिए, कोनो रोजगार कीजिए पैसा लेकर के। हाँ। सही हाँ, बात हाँ, हाँ। कहलियै। कुछो कुछो खरीद लियौ, पैसा लो। हम ना अथी खोल लेबै किराना के दुकान। हाँ। अहाँ चूड़ी के खरीद लियौ। अरे कुछो के खोलिएगा, लेकिन हाँ। खोलिएगा ना। हाँ। हाँ। ले लीजिए, समझे? तऽ कते के लेबै अहाँ, कते लेबै? अभी पूछबै तब ना सर ए, से। अपने मन से कैला बोले छौ, सर बोलते तब ना। अरे जितने दै छै तते लऽ लू ना, पढ़ाई कहू ना खुला। अब तीनों आदमी नाम बताइएगा अपना अपना। हमार नेट हाँ। सुरकी। नेट सुरकी देवी। पति का? हाँ, पति के नाम ढोरवा। ढोरवा। चलिए, आपका? हमार दुनिया देवी। दुनिया देवी। से के घर वाला के नाम अल्टर है। अल्टर हाथ थोपा जे है। हाँ, लिख लिया। आपका? हमर तऽ बुझनी देवी। बुधनी देवी। पति का? अरे हमर पति तऽ परदेश रहै छै, तऽ हमर पति से की मतलब यऽ? तो यो पति का नाम देना पड़ता है ना। हाँ हाँ, जन्म फनम। लीजिए। ले ली। ठीक। तीनों आदमी को जो है जी। लियो दियो साफ कंपनी में आप लोग का स्वागत है, welcome है। आप लोग अपना अपना आधार कार्ड और पहचान पत्र दीजिएगा और फोटो अपने पति का और अपना फोटो आ तऽ दीजिए। सर तऽ अभिये लेबै। अभी जरूरी है, अगर अभी नहीं है तो बाद में भी आप दे बाद सकते में हैं। लेंगे, फिर आधार और कार्ड क्या के चुकू ना, आधार कार्ड के फोटो करा के लेबै कि आधार कार्ड जमा आधार करबै पूरा कार्ड के सौंसे? फोटो कॉपी, ठीक है, उसका फोटो पहचान पत्र का फोटो कॉपी देना पड़ेगा। अच्छा ठीक है, ठीक है। ओहि पर ठीक है, हम दऽ दै सर, छियै। हाँ हाँ हाँ। कितना पैसा चाहिए आप लोग को? हमरा दऽ दिअ 50,000। 50,000। 1 लाख कम नहीं है। 1 लाख कैला लेबै? ये ओते लेके की करतै? अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। अहाँ कते लेबै? हम ज्यादा नहीं, हम 20,000 लेबै। कोई बात नहीं, सबको देंगे, सबको देंगे, सबको देंगे। ये लीजिए। ये इसको दीजिए 20,000। आपको कितना चाहिए? हमको 50,000। हमरो 85,000। 50,000। हम 50,000 लऽ लै छी। दोनों अहाँ आदमी के पचास कते? 50,000 पकड़िए, लीजिए। आयो। लेकिन- सर, एकर हाँ। इंटरेस्टो लगता है? अरे महीने महीने आपको भरना पड़ेगा। सर, कितने की किस्त हर भरबै? एक तारीख को जो है ना, हर एक तारीख को कम से कम 2,500 रुपया आपको भरना पड़ेगा। आ सर, 20,000 के 2,500? अरे आपका थोड़ा कम में भरना पड़ेगा। हमर कते भरबै? आपको जो है 1,400 रुपया भरना पड़ेगा। साइन कीजिए आप लोग। लऽ लू ना, बाद में देखल जेतै। साइन पहिले कीजिए आप लोग। रहतै। कहलकै की नहि। लेकिन टाइम से पैसा जमा कर दीजिएगा, ठीक? जल्दी जल्दी साइन कीजिए, लिखिए। ठीक है सर, हम सब लेबे जानै छियै तऽ देबहु जानै छियै। हाँ। टाइम से हम अहाँके सर टाइम खा नहीं लेब। फेल होना चाहिए, टाइम नहीं, से नहीं, पैसा किया जमा फेल होना होतै, चाहिए। हाँ। ठीक है। बहुत चलते हैं, हमरा हाँ। हमरा मौगी सब। हाँ हाँ, ठीक है सर। चाय तऽ नहीं पीथिन? नहीं नहीं, बस हो गया, हो गया, हो गया। जो मेरा काम था वो हो गया। फिर आएंगे जब 1 तारीख होगा ना, हाँ। उसके बाद हम अच्छा आएंगे ठीक है, वसूलने चल। के लिए लोन। ठीक है। ठीक है सर। अब चल। ठीक ठीक। कहलियनि बहिन, हमरा नैहरा मे मौगी सब बाप रे, तते लोन सब लऽ लेने है, तते लोन सब आ लोन सब लेलक। आज कम से कम 300 महिला को जुड़ा दिए। आगे जाते और टोला पर और महिला सबको जुड़ाएंगे, तब ना मेरा कंपनी आगे बढ़ेगा, तो मेरा प्रमोशन होगा। हमरा नैहरा में जे कहै छी मौगी सब, जे मौगी सब के चानियो के ना हाथ गोर में नै आ से देखै सोना के पेन पीन लेले, दू दू तीन तीन गो लोन उठा उठा के आ की करै छै, जेवर जेवरात बना लै छै। अच्छा तऽ हे, एगो बात कहू, जे हमरा पैसा के जरूरी पड़त तऽ हमरा ऐसा पैसा लगायब, कियाकि हमर से है खड़ूस, उ नहीं देवे ला चाहते देखी, पैसा। तऽ जहिया जरूरी पड़तै ई लोन अहाँ भरि देबै, ओ लोन हम अहाँके भरि देब, मिला जुला के तीनों दियादनी हाँ, भरैत मिला रहब। जुला के ठीक ठीक है, ठीक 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 है, जाइ छी हमरा घर। हाँ ठीक। चलो, हम भी जाइ छी हमरा। आइ कामो नहीं लगले, हमरा कामो नहीं लगले। आय ये कहाँ गेलियै? खाना लाओ, खाना लाओ, हमरा भूख लग गया। बाप रे बाप, बुझियो भिनसर गेलियै काम पर, ठेकेदार कहलकै आज काम नहीं है, तऽ घूमल घूमल ओतऽ से एली हन। ये कहाँ गेलियै? बुझाय मोगी सुतल है, घर में सुतल है। ये देखियौ, घर खोलि के कतऽ फिरार भऽ गेलै, कतऽ फिरार भऽ गेलै मौगी। ये कहाँ छी? अतौ नहीं का फेर फिरार है, फेर फिरार है ई मौगी। अपन अंगना घर छोड़ि कऽ आ अंगने अंगने छुछुआ। अंगने अंगने काला हम छुछुआ लेबै? हम गेल छलियै मार्केट। मार्केट? हाँ। कथी लए? अहाँके नहीं पता ये? नहि। शॉपिंग कऽ के एलियै हँ, साड़ी सब लपका लेलियै हँ। शॉपिंग कऽ के एली हँ? हाँ। बुझक आगे मौगी, पाइ कतऽ से एलौ? अरे पाइ कतऽ से एलै? नहिरा से लेलियै। नहिरा से? हमर माय पठेलकै पैसा, पाइ कतऽ से अयतै? बुझियौ, बुझियौ, एकरा माय से 5,000 रुपया मांगने रहियै जे दिअ, हमरा खेती में जाय आइ लगाबे के है, तऽ की कहलकौ? हमरा कहाँ से आयत पाइ कौड़ी? हाँ, तऽ जमा के कतऽ से देतै? पता ये, इहो बनबै रहियै सोना के, ई 25,000 के है, नाक में के लेलियै 10,000 के। आइ गे। आरो चीज। एते पैसा तोर माय केना दऽ देलकौ आइ? माय के बेटी देबै तऽ देतै ना। 5,000 रुपया तऽ कोने लगै, 5,000 रुपया ले आइ? कहिया? आ तोरा ई गला में के चक्की खरीद देलकौ, नाक में के नथिया खरीद देलकौ आइ? उ, खरीद- साड़ी उड़ी खरीद ले हँ? चूड़ी लेलियै लबका या चुकली और लेलियै। बुझा। आरो चीज देखाबै छी। ये एते पैसा कतऽ से लेलही तू? देखियो जे एते सामान लेलिए, देखियो। हम बुझलिए एते सामान लेली, लेकिन एते सामान एलै कतऽ से बिना पाइए के? एते कतऽ से? हमर my पैसा देलकै, my. बुझियो my द्वारा दानी बाबा बनि गेलै, एकर दानी बाबा बनि गेलै हन। तऽ बनतै बुझाइ नहि। कर्जा उठा कऽ तऽ देलकनि बेटी के जे शॉपिंग कऽ कऽ घर भरि ली है। हाँ तऽ देतै नहि। अरे my के बेटी छियै, एक बोली पर पाइ देतै हमरा, एक बोली पर। यहाँ कथी करै? यहाँ बतबे नहि है कि देखलियै छड़ा तोरो ससुरारि आ किदुन से रोटी के किदुन से दालि। त जना मोरे आएगी कि नहीं खुशी के लाई के बहार, ओ सपना पूरा होएगी कि नहीं। बाप रे, सपना की पूरा हेतै? सपना तऽ अपना कमाई पर पूरा कऽ लेलियै, सजना के कथी इंतजार करू। अते नीक हम साड़ी और की कहै छै एगो आरो मंगलसूत्र बना लै छियै आ कान में के बना लै छियै। आब तऽ हमरा ककरो जरूरत नहि छै। साई के तऽ हमरा 10 बेर फोन करे पड़ै छलै, ये हमरा ई भेज देब, ये हमरा ओ भेज देब, लेकिन आब हमरा बोलऽ के जरूरत नहि छै। कते खुश छी हम। अरे एतबे नहि, हम अपन नैहरा में भी फोन कऽ के कहि दै छियै भौजाई सबके कि अगर गाँव में ग्रुप वाला जाइए तऽ पैसा उठा लियौ आ गहना गुड़िया अपन शौक सोगार पूरा करू। नहि अगर जे हमरा गाँव में नहि जाइत हेतै तऽ हमरा ही आ जाउ। बाप रे, जाइ छियै नीक नीक जे साड़ी सब खरीद के लेलियै से पहिले पहिन के देखै छियै कते नीक लागै छै ओ साड़ी सब। देखी कहाँ से दूर छै। कनिया। हाँ बाबूजी। बुझियो कते अपने अपने बड़बड़ाइ छलै, पागल तागल भऽ गेलहुँ की? अरे नहीं आँय? बाबूजी, कहलियै हम कि कथी कहै खाना छथिन? निकालो। हैं? हम अहाँके कहलहुँ छल कनि बथानी बजेतियै, गोबर सोबर हटा दितियै, से अहाँके भेल नहि पार लागल। हमेशा घरे में घुसे से पार लागि हाँ, जेतै। हिनका तऽ माले जाल सुझाइ दै छै। नहि, माल जाल नहि। से हमरा कथी फायदा दूध यौ? दही कतऽ से खाइ छियै? उएह माल जाल के ने। कथी फायदा होइया हमरा माल जाल से? कथी माल फायदा जाल, माल होइया? जाल जब देखू तऽ कामे धाम, कामे धाम। एहि तोरी बहिनी, आइये ई नयका साड़ी कतऽ से लेलियै ये? ई तऽ हम कहियो नहि देखलहुँ। आ तऽ आब हमर देह हाथ निहारे लगलखिन। देह हाथ हम निहारे छी? ऐं? ई जे गहना गढ़ेलहुँ आ कान में जे एते बड़का बाली पहिरने छी, कतऽ से लेलियै पैसा? ये पैसा कतऽ से लेलियै? कतऽ से लेलियै? एगो गो रुपया जमा करने छलियै तऽ एगो एगो रुपैआ? ऐं? आइ दिन तऽ हमरा तऽ नहि कहलहुँ कि हम पैसा जमा करै छी। हम पैसा मांगे छलहुँ खाद वाद लए, खेती लए, तऽ निकलबे नहि करै छलै आ गहना लए पैसा निकलि सब गेल। पैसा हिनके दऽ दियौ। हमरा खेल खेलाबै छी? चुप ऐं? रहथिन। हमरा खेल, हमरा आगे के जनमल हमरे खेल खेलाबै छी? हाँ, की भेल? ये हाँ बोली कि लोन वाला आयल हन। लोन वाला आयल हन? हाँ, हमरा तऽ पैसा खत्म हो गेल, हमरा 2 पैंचा 1100 रुपया हम लोन भरब। है, केहन बात कहै छै? लेबेला में भऽ गेल, हम पैसा कतऽ से दी? हम अपने जते पैसा छलै से हम खत्म कऽ देलियै। ऐ, ई बुढ़िया मौगी किया एलै हन? हे बुढ़वा, मुँह सम्हार के बोलियो तऽ मुँहे पकड़ के तोड़ देब। हमरा अंगना में आबै से मना केलहुँ हन ने अहाँके? अच्छा। किया एलै हन अंगना में? किया नहीं एतै? किया नहीं एतै अंगना में? की बात छै? की बात छै? की बात छै? ये कनिया, हम तऽ पूरा पैसा के तऽ गहना गुड़िया सब लऽ लेलियै, आब कतऽ से देबै लोन वाला की? बाप रे बाप, हमरो पास पैसा नहीं, आब हम की करबै? अहाँ तऽ हमरा जबरदस्ती दिलवा देली। है, दूर जा, दूर जा, दूर जा। हम ऐ, की जबरदस्ती बात है? की बात है? कथी गुदुर गुदुर करै छी? कथी छियै? कथी लए एलहुँ अंगना नहीं में? पता या? हाँ। हम सब पैसा नहीं उठाबै छलियै ग्रुप में, जबरदस्ती हिनकर पुतोह हमरा सबके उठवा देलक। आब हमरा पैसा पास उठवा पैसा देलकै? नहीं है तऽ की करू? तऽ अहाँ उठवा देलक हमर पुतोह तऽ जाके अहाँ भरू गन। अरे हम कैला भरब? अहाँके पुतोह अरे जबरदस्ती बुधनी दिलबेलक। देवी है, बुधनी देवी फोन कर दे, फोन उठाती पता नहीं क्या हो गया नहीं होगा। अरे अरे छी कतऽ अंगना में हुलल जाइ छी अहाँ? के छी अहाँ? अरे। जाउ अंगना से बाहर, बेटी पुतोह के अंगना छै। अरे हम ग्रुप वाला सर है, लियो दियो कंपनी साहब से हम आए हैं, लियो दियो कंपनी साहब से हम साहब लोन से? दिए थे बुधनी देवी को 40,000 50,000। हमर पुतोहुआ के? हाँ, 50 लोन देलियै? 50,000 रुपया लोन दिए, आज किस्ती भरने का टाइम है, इसीलिए मैं लेने के लिए आया हूँ। 50,000 रुपया पुतोहुआ के हमरा लोन देलियै? हमरा पुतोहुआ के अहाँ? हाँ, आपके पुतोह का आइये पुतोह है। तोरी बहिनी के स्वाद। हम कहै छी कि गहना तहना किया झमकेलक हन, नयका जकाँ साड़ी किया झमकेलन हन, आ हमरा झूठ बोलक जिनका बेटा भेजल हन हम पैसा जमा केलू हन। अच्छा एक मिनट, हमर पुतोह हाँ, आयल हाँ, हन ना? हाँ, मिले, अच्छा, मिले, हैया, मिले। हैया, एक मिले। मिनट। हाय, देखिए, हाय, देखिए। हाय। ए, ए, ई सूर्या देवी, आप यहाँ पे बैठे, आपको कब बोले कि आप बल बुला करके लाइए? अरे सर की बताई, दुनू ससुर पुतोह तो हमरे से लड़ाई करे है। ऐ, अहाँ से तऽ बाद में लड़ाई करब। हमरा अहाँ की कहलो छल कि हिनकर बेटा भेजल कि हम पैसा जमा कऽ के रहलू, आ ई सर कहै छथिन कि आप हमरा लोग से को पता पता है है कि अब हमरा किस्ती का लेलक हन। टाइम है, 1 तारीख है। सर, तऽ बाप रे बाप पैसा रे बाप, खर्चा गला भऽ गेलै तऽ कटनी। हम पैसा कतऽ से दियै? जाथिन ना अगले डेट पर दऽ देबै। ऐसे कैसे चला जाए, ऐसे कैसे चला जाए? पैसा लेने वक्त तो पैसा ले लिया, अब देने वक्त तो अगला अगला महीना में आप सर आए, हमारे पास पैसा नहीं। पैसा दीजिए, वो सब नहीं जाते, पैसा दीजिए। है, ये कहाँ से बदतमीज हम पैसा बेहया मिले बेशर्म छे? कहीं अरे के। वैसे जबरदस्त गाली दे दिया, गाली पैसा बकवास उठाने वक्त में लाज शर्म नहीं होता है, बेहुदी चोटी हरामजादी सब। अब पैसा भरने में तो तुम लोग को फटता है। है बे सुनो पैसा दीजिए। सुनो, आज तक हमरा अंगना में क्यों नहीं आयल हम चढ़ के गाली दे रहा आ ई कुलक्षणी आयल हमरा गाली सुनबा भाई रही है अगर अंगना सुर्खी में। देवी का घर कहाँ है? हाँ। सुर्खी देवी का घर कहाँ है? एक तो पूछे ना किधर है? आगे है सर। चलिए ले चलिए हमको, ले चले उसके आगे। ठीक है चलो। तीनों महिला एक साथ लिए थे, तीनों महिला के एक साथ लेंगे हम पैसा। बाप रे बाप, कितने बड़ा घर कटनी है ई, कितने बड़ा झूठ झूठ बचा कर बोलक हमरा से। हाँ, आ ई तो ग्रुप उठा के चमड़े बदन गैर ताके पे करे छै। अब जते घर घरारी बेच के, जते बेच के हम तो एगो पैसा नहीं देबै, एगो फूटी एनपी नहीं देबै हम। छम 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 नाच में आज छम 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 नाच में आज छम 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 छम। गेदा गेदा कते खुश छियै हम, कते खुश छियै जिंदगी में आज पहली बार एते खुशी हमरा मिललै। गदैया गदैया 5000 के तो साड़ी खरीद के लिए, गहना गुड़िया से बनवा लेलिए, आरो पैसा बचल है तकरा काल्हि खुना खस्सी के मांस लिएबै, मछली लिएबै, मुर्गा खैबै आ सब दिन मीठे मछली खेबै। जाबे हमरा हाथ में पैसा है ताबे मीठे मछली खेबै। के माय के माय कते खुशी के बात है। लेकिन जे भी बात है, बुधनी बहिन जे है से कते निकल के हमरा लोन दिला के आय एना इससे पर हम तरस गेल छली। नीक नीक तो खाइ ला ऐ, बड़ नीक कैली। कथी हुआ सर? सौ बाद में कीजिएगा, पहले जमा कीजिए, किस्ती जमा कीजिए लगी। किस्ती? हाँ जमा कीजिए, टाइम हो गया ना, आज 1 तारीख है ना। पैसा किस्ती के भरिए। समय भ गेलै? नहीं अभी नहीं हुआ है समय। बिखान बिखान के मतलब हमरा अंगना में जाके गाली दै छै। अरे हमरा दुनू के गाड़ी बकलक, हम एकरे अंगना में गेल छलियै पैसा बहिन। मांगे ला। एना करू, हम सब तऽ खर्चा कऽ देने छी, हमरा हिस्सा भरि दिअ। हाँ, हमरो हिस्सा भरि अगले दिअ। महीना अहाँके अगला अहाँके महीना दिमाग में खराब हो हो गेल यऽ। हम तऽ अपने देखै छियै रंग बिरंग के साड़ी लियली, गहना गुड़िया बना लेलियै। आँय पैसा है कहाँ हमरा पास जे भरि दियै? आँय तब कथी ऐ, करबै? क्या आप लोग फुदुर फुदुर कर रहे हैं? कहलियै पैसा सर, जमा कीजिए ना जल्दी। सुनू ना सर, हाँ। आइ पैसा नहि छै, काल्हि खुना लऽ लेब तऽ नहि होत। कियाकि पैसा जे छलै तऽ हम कपड़ा लत्ता खरीद लेलियै, गहना गुड़िया बना लेलियै, तऽ काल्हि खुना हम जोगाड़ लगा के दऽ देब। अच्छा हाँ। तुम्हारा बाप का खराती बचा रहा है, कुत्ती कमीनी हरामजादा चोटी कहीं के, तुम्हारा बाप का खराती बचा रहा है, हैं? हरामजादी कहीं के, पता हैं? तू है ना पैसा देली है कि हम गेल छौ तोरा अच्छा। घर पर गिरेला। आय तू है ना सही बात पैसा जमा ले लीजिए, घर पर ले लीजिए। आय पता टंकी वाला सारा दुआ कहीं के तू है ना पैसा देले छली। हां अरे पैसा- केना मर होता? अरे पैसा जब हम दिए तो पैसा लेंगे ना, हम क्या बोले थे, क्या बोले थे फंसा आपको? देबो तोरा हम, फंसा देबो। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? अरे एक नंबर के कमीनी कुत्ती हरामजादी कुछ चोटी हल्ला में नहीं है। होया। अहाँ मर जा। ये हमको कौन मारती कुत्ती है। कमीनी? हाँ, हरामजादी। हे, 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 मौगी गए। हे, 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 हे। देख लीजिए, देख लीजिए, पैसा लेने हिनका वाला पैसा कुतिया ले बोलै छी हाँ? का? हमरा सबके अंगना में जाके गाली देलक। ठीक गोर पकड़े गोर। तीनों अरे तो हम लोग का काम है गोर पकड़ के पहले लोन देना, उसके बाद है कि गाली देकर के वो सब- पहले गोर पकड़िए ना, फिर गोर खींच लीजिए। हाँ तो खींचेंगे नहीं। आपका गोर हम खींचेंगे। जा, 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 टंच जा, जा, टंच जा, घर फट जाएगा, घर फट जाएगा। अरे अरे छोड़िए, छोड़िए, हे, हे, मौगी। छोड़िए। अरे तोर कुत्ता टंकी लखवा धरौ ना कहीं के पैसा दे देलक हा, आ हमरा आबै है बात करेला। हमरा ये नहीं बात कोन करेला। पैसा दऽ देलक हन, कोन पैसा लऽ लेलक हन? अरे क्या कहे भाई साहब, हम लियो दियो साहब कंपनी से है, ठीक है। हाँ। हम लोन वाले सर हैं। ये लोन वाले हैं। हाँ, तीनों महिला को पैसा दिए, इसको 50,000 दिए, इसको 50,000 दिए, इसको 20,000 दिए। अरे तोरी बहिनी। लोन उठाया, आज 1 तारीख है, इसको बोले थे कि 1 तारीख को हर महीना में पैसा जमा करना है, और जमा करने के लिए बोले थे, हमको मार रही है। हमर बापा उठेलक हन। 50,000 का उठाया है। गोर पकड़े ने तऽ हम सब एक जना एगो लाइते बात दै छै। अहाँके कहू, ए भरा। बाप रे बाप। अरे पैसा हम नहीं लै छलियै। ई जे है बुधनी दीदी से कहलकै कि हाँ। तो ये पैसा ल लिया। हम कहले कि ये हमर से नहीं कमा खटा के देते तो हम कतऽ से भरबै? तऽ ई साउथिन जे है, हे ई कहलक साउथिन, कि हम भर देब। तऽ हमरा खाली साउथिन पैसा दुर्गा, दुर्गा घसिया घसिया लेला। रसिया घसिया पैसा लेली हमरा तू से बाल बच्चा या पैदा फरिया। तू की कहली हमरा? आय कि हमरा लहिरा से रुपया my भेज देलक हन। आय तब जाके हम जे शॉपिंग कऽ के एली हन। आय तू तऽ लोन उठेल छी का? हमर स्या, हमर दुलरा स्या, पैसा हम नहीं लेबे लागल। नहीं के आ बाप रे बाप, पैसा रे। ये हमको भी गाली दे रही है, हमको भी- बाजी छै। हमरा से की बाजी? हमरा की बाजी तू? चमड़ा उधेड़ देबो चमड़ा। अरे आज किस्ती का टाइम, हमको किस्ती दे दीजिए, पैसा दीजिए, हम जाते हैं। हम जानते हैं आपका पैसा, हम जानते हैं, हमको पूछ के दिए थे पैसा यार। आपका पति पूछ के दिए थे। आपका ढोरबा कुमार है ना? हाँ। सुर्खी देवी पति का नाम, दोनों का नाम लिखा हुआ है। अरे तो लोन लोग लै है तो श्यामो विचार के लै है, लेकिन हम से यहाँ पूछलिए, हम सक्षम भेल आप छली। नहीं दीजिएगा, हम कहाँ देंगे? ठीक है, तो आपके बहू को लेकर जाते हैं। हाँ लो जाओ। चलिए आप मेरे साथ। जा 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 जा, हे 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 या या भाई साहब, ई की करे? ई कोन काज करत पैसा? नहीं दीजिएगा पैसा किस्ती का तो हम क्या करेंगे? हमको मजबूरी है मेरे पास ना। मजबूरी है तो मजबूरी आप कहे जबरदस्ती दे दिए लोन। आय हमको बहुत तंगी से कर रहा है कि हम नहीं हम ले तो रहे सिर्फ थे। लोगों को कहते हैं, रिक्वेस्ट करते हैं, हाथ जोड़ते हैं, प्यार पकड़ते हैं, ले लीजिए, लेकिन जब लीजिएगा तो उसको सधाना भी पड़ेगा ना, भरिएगा भी ना। तो काहे जबरदस्ती करते हैं? बुझिए आप जब जानते हैं कि ये गरीब आदमी है, उसको जबरदस्ती आप वेट दे अरे हम लोग दीजिएगा। का काम है, रोजी रोटी उसी से चलता है। हट, गरीब हट। रोजी उससे हमको क्या मतलब है? हो जा, जबरदस्ती दे गलती तो हम खुद करे छी। भाई साहब दीजिए, आप कौन है? उसका ससुर है ना? हाँ, उसका पैसा उ गोलकी जमा के कीजिए। ससुर छियै हम। हाँ। दोनों आदमी पैसा जमा कीजिए, किस्ती हाँ, जमा एक हे काम करू सर। भगवान, अरे आप पैसा जमा कीजिए ना, किस्ती जमा हमर कीजिए। श्याम हमरा लोके जाइए अपना साथे। जेहन काम जे केली है ना तो ओहन का तोरा जे करे पड़तौ। तोरा बहु बना देते हैं, के देते हैं। संगे सुते तो हे, बाबा जाके बाप के फोन करे ना, बाप के कागज के पैसा भेज दागन। हम ला दे ला दे ना ना घर भेलिए दाग ना ताग ना। अब क्या जा छोड़े ता ला जा, एकरो हमरो पुतवा के ला जा, ला जा एकरो, एकरो ला जा। ले जा सर, ले जा, ले जा। हाँ, पैसा ले मौके के ले जा। ए पोछा लगना पोछा। ले ली सब गना पुला पर हिस्सा दिल भाई। हां हम ले कितना पैसा हुआ? अरे 2500 रुपया है। 2500 रुपया। हाँ 2 महीना के पैसा दे दियो ना। लिया लिया, बुझलिए? फिर अगले महीना तैयारी करके रखिएगा पैसा ओरिया के। आए आप दीजिए पैसा, इसका पैसा बिना मतलब के मौगी कितना खर्चा पैसा है कने करवा देला। 2500 रुपया। 2500 रुपया। हाँ। जे ने करवाओ, जे ने करवाओ वहाँ जल्दी लाइए। खेती ला हम पैसा जुगा जुगा के रखे छी, से ने करवाओ। ले ले बाप दिल का छल ना, बाप दिल का छल। ले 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 आ कहिया घर वाला के खेती करबे ता करू। आए भैया मौगी आप लाइए 1400। कहिया काम काका बोली हमरा से नहीं मांगी हम। तनी हमरे साथी पैसा दे दे ना 1400। से कह ना, से कह। अरे बजर खस का करा साई कहबो। हां अरे उनको नहीं कहिएगा तो क्या दिक्कत है? हमको ले जाओ। कहिए। ले जाओ, चलिए, मेरे साथ ले आइए। जाओ। वहीं ले पे जा चौदह नौकर सौ बना के रुपया साथ, खाइएगा। ले जा। ले जा। ले जाओ, ई मौगी बिना से के है। चलिए श्याम, अच्छा, चलो ना घर में। बाप रे बाप, घर में चलो ना, घर में चलो ना। आय हम रुपया ढेर देली खेती पथारी कइला आ तू खर्चा करवा देली बिना मतलब के। तो की भऽ गेलै? बौआ ही के छी ना। होई ना। हाँ। कोनो काज करे है त श्यामो विचार क अपना मन से जे क्षमा छया दे से नहीं करे के चाही, बुझली? ए देन उठा के लय तो आ से के पतो नहीं लगतो। तो की भऽ गेलै? उठा के लऽ जेतै तऽ अच्छा ने, अहाँ से सुंदर छलै उ। देखियो देखियो देखियो, आ हम छुछुना छै गे। करिया छै। छुछुना छै हां। करी के बाद जो के संगे, जो के संगे उठा जो रे। की बात के सरदुआ कही के। हम करिया छियै का करिया नहीं बुझब दर्शक बंधु। आय केहन शौकीन हमर बहु का क्षमा छया क के जे लोन उठा लेलकै आ अपने मन से जे है शॉपिंग क के चलि एलै का आ ने फने किनु के हम उठा के लऽ लै सिंगार पेटा के सामान सब। कान में गहलकै, नाक में गहलकै, साड़ी खरीदलकै। तें दुआरे कह जितने रहे उतने में छहर महर करी रे लोनवा तऽ ओनाहिते यहाँ के जबरदस्ती देत। ओकर काम है, ओकर रोजगार खुगल है। आय यहाँ के पोल्हा के पाइ दऽ दै है आ बाद में जे है बेइज्जती केनाइ शुरू कऽ दै है का। आय पाइ एको को छोड़ै है, देखै छियै उन्ना के दुन्ना तहसील कऽ लै है का। तें दुआरे कहै छी अपने सबके दोसर के देखाउ से अपने सब नहीं करू आ कोनो काज करै छी तऽ से ओ विचारि कऽ तकर बाद कयल करू।